प्रणाम सबके, स्वागत अछि हमर चैनल द लाइफ इनसाइडरमे। हम अहाँ सबके आइ घर पर आसान तरीकासँ रसमलाई केना बनाबी से बतायब। तऽ चलू बिना देरी केने शुरू करै छी। तऽ रसमलाई बनबैके लेल सबसँ पहिले 1 लीटर दूध लेलियै हन हम। आब एकरा उबालबै, एकरा नीकसँ उबालैके यऽ। एकटा बर्तन लऽ लेब आओर ओहिपर छन्नी दऽ देबै आओर सूती कपड़ा दऽ कऽ राखि देबै। अगर छन्नी नहि हैत तऽ सीधा सूती कपड़ापर सेहो छानि सकै छी। आब दूध नीकसँ उबालि लैके यऽ। जखन दूध नीकसँ उबाल भऽ जायत तऽ आब एकरा फाड़बै। अहाँ नेबो आओर विनेगर दुनूसँ फाड़ि सकै छी। विनेगर 2 चम्मच लेबै आओर एकरा फाड़बै। हम विनेगरसँ फाड़ै छी। तऽ कनि कनि विनेगर दऽ कऽ एकरा फाड़ैके छै। कनि कनि विनेगर दऽ कऽ एकरा मिलेबै तऽ ई देखबै अपने फाटल जायत। तऽ 2 चम्मच विनेगरसँ एकरा नीकसँ फाटि जायत। जखन अहाँके पानि अलग देखाए लागत तखन बुझबै ई नीकसँ फाटि गेल छै। तऽ एकरा छोड़ि देबै आओर एकरा कपड़ापर कऽ छानि लेबै। आब कपड़ापर एकरा छानि लेबै आओर एकरा बढ़िआँसँ पानिसँ नीकसँ धोइके छै। की होइ छै ने, अगर धोइ नहि छै ने तऽ विनेगरके जे कनि खट्टापन रहै छै ने, ओ अगर रहि जाइ छै तऽ फेर ओ खट्टा खट्टा लागै छै हल्का। ताहि दुआरे एकरा नीकसँ धोइ देबै आओर पानिके गाड़ि लेब। ई नहि जे अमठिके गाड़ि देबै ताहिमे तहन ओहिमे एको रत्ती नमी नहि बचै छै। ताहि दुआरे हल्के बस गाड़ब आओर एकरा टाँगिकऽ 1 घण्टाके लेल छोड़ि देबै। आब आधा लीटरसँ कनि बेसी दूध लेलियै हन आ ओहिमे कनि केसर। आब एकरा सबके लाइट चारिकऽ एहिमे अगर अहाँके पास फूड कलर हैत तऽ ओ दऽ देब। हमरा पास नहि छलै तऽ हम हरैद देलियै। ई हेल्दियो हेतै आओर कलरो आबि जेतै। आओर इलायची पाउडर खसा देलियै। इलायची पाउडर जरूर देब, टेस्ट नीक आबै छै। आब अगर पिस्ता बादाम हैत तऽ अहाँसब पिस्ता बादाम देबै। हमरा पास नहि छलै तऽ हम काजू आओर बादाम दऽ देलियै हन। आब 100 ग्राम करीब चिन्नी दऽ देलियै हन एहिमे। आओर एकरा सबके 10 से 15 मिनटके लेल कम लऽ कऽ कऽ एकरा पकबैके छै। ज्यादा मोट नहि करैके छै, पातरे रहऽ दैके छै। ई आब भऽ गेल छै, देखै छियै कतेक कम भऽ गेलै हन अपना जते रहै ताहिसँ। आब ई भऽ गेल छै, गैसके बन्द कऽ देबै आओर एकरा छोड़ि देबै। आब चलू रसगुल्ला बनबैके लेल चाशनी लऽ लै छी। तऽ हम एतऽ 400 ग्राम करीब चीनी लेलियै हन, यानी 2 कपसँ लेलियै हन। आओर ओहिमे 6-7 कप पानि देलियै हन, करीब 1.5 लीटर करीब पानि दऽ देलियै हन। आब जे छेना छै एकरा बढ़िआँसँ सानैके छै। छेना सानैमे ने कनि देरी लागत, तऽ आओर ओगताए नहि जायब, कनि नीकसँ एकरा सनबै, खूब नीकसँ एकरा सानैके यऽ। अगर अहाँके ई ने बेसी रूख बुझायत तऽ कनि पानिके छींटा मारि सकै छी आओर एकरा नीकसँ सनबै। एकर कनि देरी लागै छै सानैमे, एखने मेहनत लागै छै, पर ई नीक बनत। हम 1 चम्मच एहि समयपर एगो मैदा मिला देलियै। अहाँ पास कॉर्नफ्लोर हुए तऽ अहाँ ओहो मिला सकै छी, नहि तऽ किछो नहि देबै तैयो नीके बनत। अगर व्रत सबके लेल बनबै छी तऽ किछो नहि देबै। आब एकरा नीकसँ खूब नीकसँ सानि लेब। अहाँ हाथपर बना कऽ देखबै, अगर कनियो क्रैक आबै तऽ अहाँके ई नहि सनायल हन, फेरोसँ नीकसँ सानऽ पड़त। ई आब सना गेल छै तऽ सबके छोट छोट लोहिया काटि लेलियै हन। आब एकरा हम देखबै छी बना कऽ, गोल कऽ कऽ बस चिपटा, दम नहि लगाबऽ पड़ै छै, एकदम आसानीसँ बनि जायत। तऽ सबटाके एनाही कऽ कऽ गोल कऽ कऽ चपटा कऽ कऽ एना कऽ कऽ बना लेब। आओर तकर बाद एकरा सबके चाशनीमे खसेबै। तऽ देखियौ आब देखै छियै जे चाशनियो बनलै हन कि, तऽ इहो खौल गेल छै। बस एकरा खोलबैके काज होइ छै, एहिमे कोनो ई नहि होइ छै जे तार तार आबै, बस खोल जाय तऽ ओहिमे खसा देबै। इसे देखै छियै छोटे छोटे बनायब, नहि तऽ ई ने जते टाके रहै छै ओहिसँ दोबर भऽ जाइ छै फूलिकऽ। सबटाके दऽ देलियै हन आओर एकरा ने 3 मिनट तक तेज आँचपर पकेलियै। ओकर बाद गैसके कम कऽ कऽ झाँपि देबै। एकरा 15 मिनट तक एकदम कम आँचपर पकबैके छै, तऽ ई भऽ जायत। एनाही बीच बीचमे ने उघाड़िकऽ सेहो देखैत रहब। आओर एकरा कनि उल्टा पलटा देबै चम्मचसँ, एना टूटए नहि, ओरिया कऽ उल्टायब आओर फेर झाँपि देबै। आब ई देखै छियै दोबर भऽ गेल छै जते टाके छलै ओहिसँ। तऽ आब एकरा ने गैसके बन्द कऽ देबै। आब एकरा ने चम्मचसँ एना उठा कऽ आओर छोलनीपर दाबिकऽ एकर हल्कासँ पानि निकालि देबै आओर तखन एकरा कनि ठण्डा हुअ देबै, तकर बाद निकालब। आब एकटा बर्तन लऽ लेब आओर ओहिमे अन्दरमे पहिले रस दऽ देबै, तकर बाद ऊपरसँ सभटा रसगुल्ला एनाही देबै। अगर दुनू चीज ठण्डा भऽ गेल हुए तऽ या तऽ कनि रसगुल्लेके गरम कऽ ले या फिर ओकर रसके कनि गरम कऽ ले आओर एना कऽ कऽ दऽ देबै। देखियौ, ई कते सुन्दर बनलै हन। नीक बनत। अहूँ सब एक बेर जरूर बनायब आओर हमरा कमेंटमे बतायब जे केहन लागल। अगर हमर वीडियो अहाँ सबके पसन्द आयल हैत तऽ हमर चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, वीडियोके लाइक, कमेंट आओर शेयर कऽ देब। मिलै छी बहुत जल्दी एगो नवका रेसिपीके साथ। तावत अहाँ सब अपन ख्याल राखब। जय मिथिला, जय मैथिली।